बाप रे बाप हे एना सुनता तखन से टेकते छी अंगना अखन तक तोरा अंगना घर नहि भेलौ बढ़ल दोसरो काम छै कि अंगने बढ़ैत रहबी सब काम कर लेली अभी खाली बढ़ारे के हैं तोरा कहने रहियो ने अंगना घर खम बढ़िया सफा से बढ़िया बाप तो कोनो दही तोहर नहीं देने छौ जे प्लस्तर कए देतियो तऽ एते बढ़ा नहि पड़तियो देने नहीं है दू जोर भैंसी देलक वएह भैंस लए कऽ घर हेतै आ ढालाई हेतै आ प्लस्तर हेतै हैं हेगे जो ने कहै छौ ने बढ़ै लए बढ़ै लए कहै छौ ने हैं एक्के सटकामे मारिए देबौ तोरा हम जिन्दा नहि रहऽ देबौ सुबह से लेके साँझ तक तो काम करते छियै गे, करिते रहै छी तैं काम हमर पड़ल छा हैं देहे देत कला बाप एकदम से पक्षिना मुंह बाब न रहे तऽ कर न कर न सबटा एना एना कऽ टेगै छी बढ़िया से बाहर छियै एना के बढ़ै छै अंगना घर तीन मन लगल छै घर अंगना के घिने के जाहि दिन से आयल ताहि दिन से राखि देलक घिनौनी आ नहि तऽ गोढ़नी गई बाहरी छियै हटू ना गाड़ी से बहारै छै ए छोड़ दे बढ़न जो गोबर उठा के ले दौड़ी ले ओतऽ जो गोबर उठा के छोड़ दे तखन से देखै छी मुका कोर तोड़ि देबो हम घरमे बाहर ले छी तब जब ई डर जे नहि लेबै छौ एकै चोटमे हम डार देबौ। गे जुलुम भए गेलौ गे रे बाप की सब बोल रहा? एगो हमर कनिया लक्ष्मीनिया गो हमर कनिया सरस्वतिया गो हमर कनिया एक बाप तोर कनिया हरा शंखनी आ लक्ष्मी लक्ष्मी म्या बैठ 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 हरा शंखनी बाप रे अंगना बाप। घर के घिना के रख दे अरे बैठ गए नहीं मारी गए नहीं म्या मारही गे नहीं मारही कनिया के नाम से 10 लाख के लॉटरी लग गेलो गे म्या 10 लाख के हाँ लॉटरी गैया के बैठ गो हमर सुगा गो म्या ना मार लिए बाप रे बाप म्या आइए रा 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 गे म्या आओ अपना मकान के घर है तू भए जेतौ कोठा वाला घर है तो अंगनो प्लस्तर कए लेबै दुआर पर गार्डन है तो कोंटी में एरोप्लेन बैठतो गार्डन में कार बैठतो अगर धर जनकपुर वाली में आगे आइए लॉटरी माये अगर साक्षात लक्ष्मी हाँ, जो में तोरा वजह से हम भी लेट गेलियो हम कहै छियै चल जाइ छियै आ माटि नहीं के गे घर बे गे अब एकरा कुछ न कही तू एकरा हजम अगाड़ी पछाड़ी करैत रही गे मैं करबै गे सोना के चेन में अहाँ का जैसे लोग सुनतो चुप ना और तो सब गदा नहीं करी ये लॉटरी जब लावे ना तब हम घर बाहर ले अगे कहैये वाला छोड़ दा कनिया हमी बोल लेबै छोड़ दा छोड़ दा हमी मैया बोल ले चल रे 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 ला हमी बोल लेबै ला ला, तू बाप बैठ, रे तू बाप बैठ। अगे मैं और सुन हम ओ बा बैठ तू बैठ कठमा दिल्ली में चारिटा फ्लाइट एकरा नाम से नाइट बस पाँच सात टा कच्ची रोड में चलतो हल्ला नहीं करना लोग सुनतो बड़का भारी लॉटरी गा हमर लक्ष्मी निया गो कनिया तोरा हम बर्बाद का पानि अपने भरि लेबै थारी हम अपने धोइ लेबै लंका अपने क्या लेबै अंगना घर हम अपने भरि लेबै गोबरो अपने उठा लेबै बैठ बैठ अगर मैं हम गाम पर हल्ला करना आवे छे हमरा कनिया हमर लक्ष्मी निया सुन रे अरे बकलौहा कनिया माय के माय हमरा कते बढ़िया कथी लॉटरी खुशी पड़ि गेलै भेल तोहरा कोनो काम नहि करिह बुझलह हाँ हम अंगना घर कुल्हा चौका बर्तन और सब हम अपने बाहर ले छी माय। नहि, छोड़ हम अपने बोहि लेबै नहि कहिया लोकके मारै छलै कथी लए हम मारै छलै हम अपने काम कए लेबै सोचबै तू चल जा घरमे बैठ रहिह पंखा चला दिहे हेतै, बैठल रहिह जा हम अपने कए लेबै बैठ कहते हमर पुतोह लक्ष्मीनिया सरस्वती भगवती कहियो ने हम देखने छलियै सोने के हमर बेटा जे खुशी छै बात लेलहा जाइ छियै कुल्हो नीप लेबै बर्तन मोलि लेबै कनियाके खाना बना देबै चाय बना देबै अरे मैं के हाँ। गाम पर सबके हाला भए गेलै रामलाल के कनिया लक्ष्मीनिया चुप रह, कथी बाप रे लॉटरी भोजबै ले जाइ छौ सुन, लोकके नहीं कही ना किछो कए देतै हमरा कनियाके लक्ष्मी छियै कनिया के माय गे हाँ। गर्मी में बियन लगे तू हौंकैत रह हाँ, एकरा ई चीज से हरदम तना बिछौना बिछा नहीं कहलियै कनियाके पंखामे जा हाँ, पंखामे। सुति रही चलि गेलै घर ओहि घर में जाओ हाँ वही घरमे अरे बाप रे बाप कोनो ने गेलै है अखनी। ये यही घर में छी। है, यही घर ये में। कनी ए घर में ये पंखा के हवा लगाबे घर में। जा कनिया ओहि घर में, आब तोरा रौदो में नहि जा देबै, दुआरो पर हम जा देबै। बाप रे बाप, कते हमर कनिया लक्ष्मी, जाइ छियै बर्तन और सबटा मोलि लेबै, कनिया के तुरंते हम चाय बना के नाश्ता बना के देबै। ई एकटा बात तऽ हमरा समझमे नहि आयल, हमर साउस एते खुश, हमर घरवला एते खुश लॉटरीके लेके, हम तऽ कोनो लॉटरी किनही नहि छियै, फिर ई लॉटरी कहाँसँ लागि गेलै? हमरा तऽ बुझाइए कोनो बात। हाँ हे, जे भी बात हुई, हमर साउस हमरा हरदम कहै छलै कुलक्षणिया तू अयले ग तऽ हमर माटि भऽ गेल के सड़ि गेल, घरके घरके धान सड़ि गेल, चाउर सड़ि गेल। जनकपुर वाली। हाँ ये। अरे बाप रे बाप, कहू दहेजा खातिर माय जे छै से अहाँके सात दशा करै छलै, लुलुआबै छलै, ठुनकाबै छलै, हमरा देखल नहि जाइ छलै। जनकपुर वाली, कहलियै भगवान एकटा रोल करै छियै आ लॉटरीके नाम कहलियै तऽ माय देखियौ अहाँके हरेक काम करैया। मतलब लॉटरी नहि लागल छै? कोनो लॉटरी ने, अहाँके जे दशा करै छलै हमर माय, हमरा देखल नहि जाइ छलै जनकपुर वाली। तब कहलियै जे कोइ नहि करै छै कमाल से करतै रामलाल बुढ़िया के हाथी। तब कहै छी लोक जे आधा अंग हमर घरवला के देखियौ, अपन अर्धांगिनीके बेजती होइत देख कऽ ओकरा नहि देखल गेलै। तब कहै छै घरेवला चाहतै तऽ इज्जत ससुरामे बना दे सकैए आ घरेवला चाहतै तऽ ससुरामे कोइ इज्जत नहि करि सकैए। अरे बाप रे बाप। तऽ घरेवला इज्जत बनबै छै ससुरामे। हमर घरवला तऽ देखियौ हमर साउस द्वारा इज्जत दिया देलकै हमरा। हला कनिया पानि पिय। है पानि पिय। मोल के तब पानि ने एलियै पिय। हेतै। हम बर्तन मोले छलियै। बियाह कए के जे आबै छै, पिय। बियाह कए के जे आबै छै जनकपुर वाली तऽ गुन्ना मुन्ना जे फोड़ै छै तऽ लोकके देलक खाय लए तऽ कहलक गुन्ना मुन्ना मीट की हमर पुतोह मीट। पानि पी लू। हे जनकपुर वाली। हाँ ये। हम जब तक रहबै तब तक अहाँ टेंशन नहि लिअ। आब कोनो दहेज तेहेज नहि मांगते हमर माय, हरदम अहाँके अगाड़ी पछाड़ी करैत रहतै। ये दहेज दहेज के बात करै छियै तऽ हमर घरवला तऽ समझदार है, लेकिन हे संस्कृति के नाम पर है न आ रीति रिवाज के नाम पर दहेज मांगे है नहीं ये, आ लोग अपराध कर ई नहीं जाने है कि रीति रिवाज नहीं अपराध है। ये लोग हमरा गांव में तो दू कोई के पुलिस पकड़ के लऽ गेलै। हे दहेज जते लेवला। सकै छै तते तऽ बेटी वाला देबे करै छै। कर जे कह दै छै तेने 5 लाख आ 10 लाख चाही, हे इएह कोण तोड़ि दै छै बेटी वाला के। ये तो नहीं ये हमर घर वाला ताहि दुआरे कते निमन। दहेज नहि, दुनू प्राणी युगल जोड़ी मिलान से रहू हाँ। आ जिंदगी जीवू, नो दहेज। हाँ।